प्याज लेबै यौ, हेयौ प्याज लेबै, टटका टटकी प्याज छियै। प्याज लेबै कोइ हौ? प्याज लेबै? हाँ ये हम लेबै, राखू ने प्याज, देखबै तब ने लेबै। एह, प्याज कहूँ देखैयो पड़तै? सब है छनगरे छनगरे प्याज, टटका टटकी छियै। छौ कीड़ी मिरी आखो जे छनगर। छनगर है, तिरी मिरी कतऽ है? ई काल्हे भर खर उखाड़ लिए। अतने अतने के उखाड़ लेली तऽ कनी बढ़ देती तऽ नहीं हेतिय? नहीं। हाँ। यहाँ में स्वाद है बढ़िया। एमे स्वाद है? स्वाद है। ई मौस माछ एकदम बना देतो, ई मौस माछ में देबी तऽ। हमर कहियो नहीं खेनी छै अतने टा पियो। हाँ तऽ एक तो खा के देखी न। हाँ तऽ रुक, हम अपन घर वाला के चल पर छी तब लेब। हेतै हेतै। हे सुनै छियै? अतऽ यहाँ देखियौ प्याज वाला आयल है। कतऽ छै प्याज? आइया। प्याज लेबै? मुँह लगा छै मुसहरा जन लगा छै प्याज वाला छियै। मुसहरवा जे खा मुँह लगै छै, मुसहरवा जे खा। ए, तऽ खेत में काम कर तऽ केहन रहतै? देखी तऽ के सब ठार ठार केने छै गा। अखनी मीर हमर लग के कैसे है वही न। कतऽ से विदेश से बना के आयल छै? विदेश से कतौ से हमर बच्चे से वही न केस ठार है छै। ठारे होइ छै तोहर के? हाँ, हमर मोछो ठार है छै तऽ हमर मोछ देख के धिया पुता सब हरक जाइ छै तऽ मोछ कटा लै छियै हम। प्याज लेबै तऽ लिअ ने। आई छोरी मौगी जहाँ कान में कथी दू दूटा लगेने छियै? ई ई हाँ। ई दादी एतबेटा मे ने हाँ। कान फोड़ि देने छलै, नटुआ देखा नचबै छलै हमरा। ए, तब लगा लेली? हाँ, तब लगा लेला, आब कथी करबै? अहाँके कहले बाप ई केना प्याज दै छै बेच के? गे के नहि दै छियै, किलो किलो हम नहि बेचै छियै। तऽ कथी लऽ कऽ मुँहे लऽ कऽ बेचै छ? 1 रुपया में 1.5 टा। 1 रुपया में 1.5 टा है? हाँ, आ कथी? 2 रुपया में 2.5 टा। आधा पाकल छौ, आधा काचे छौ। लेबा तऽ ले आ नहि लेबा तऽ जेबो कर, हमर सही बात। तऽ नहि लेबै तऽ तोरा भरि दिन आरा तऽ बेचते है ने, तऽ लेबै कटहर आँय? दोसर जगह बेचबै की, नहि लेबी तऽ? दोसरो जगह बेचबह? तब ई जमा कते में देबऽ से कह। ई जमा? हाँ। अब जमा के आब गिनऽ पड़तै ने जमा के। जमा के गिन के देबऽ? तब गिन के देबै ने तऽ कथी? ई सबटा बतियो छौ। बतिया नहि छै, ई छनगर छै ई। ऐ छनगर केहन छै? एहिमे महा स्वाद है प्याज में। नहि उहे तोरा आरके खेलिए नहि छौ हमर प्याज। कनि फेकुआ के प्याज खाही ने तब केहन मजा आबै छै। फेकले जेतै सबटा फेकुआ। फेकुआ के प्याज फेकल नहि जेतै। हटिया से कीन के लाबि लै छै आ घर में ओहिना सड़ैत रहै छौ। ओते ओते रहै छै प्याज, हटिया से आनै छै। हाँ, ओते ओते रहै छौ ने हटिया के प्याज, सब खत्म प्याज छौ ई। हमर खा के देखी ने कनि फेकुआ के प्याज। फेकुआ ई के कते बजबै? कीनू ने जल्दी। देखी तऽ एकरा बेमारी भेल छै गे, छलारू ओदरि गेल छै, सएह प्याज लेबिहे? ए, तो एक बेर बकरी लात दऽ देलकै एहिमे तऽ। बकरियो पर चढ़ैत रहै छै आँय? खुगले रहै छै, ओहिमे चढ़ि गेलै तऽ कथी कहियै? एकरा फेकतै ने ओना सोहे हेतै ने। ले ले ले, कोन लेबही ले। देखी तऽ सबटा ई चिड़ी मिड़ी उखाड़ लेने छै, बतिये छै। ए, ई वाला ले ने, कथी वाला बड़ी। हम नहि बेच, हटा तो के कीड़ी मिड़ी खा। रुको ना, कनी देखै छै। देखै छियै, देखै छियै। नीक लगतै तब ने लेबै। नीक के छै तऽ पियौज। कहाँ छै नीक? यो ले। अगो बाबू सब गो, ई तऽ बड़ ढकिया भऽ जेतै गो। ई कहै छै बड़ी नीक लगे। मी पियोज कहियो नहीं खेने जतने टा के। खाइए एकटा, नीक लगै छै कि तीत? खाइए ने पहिने, केहन लगै छै। खा के लेबिए। यहाँ खो ने, यहाँ पर के खो ने। ई ढुकतो लोल में, लोल में तोरा ढुकतो मुंह में, तोर से डबला छपियो। अन्नो कलब कर छी, लोल में नहीं ढुकते ता। थुथुनो फोड़ि देतै। ये ने प्याज वाला भेटलो तोरा, खाइयो ई देख के। खाही ने पहिने। करू लगै छै धक ने। करू लगै छै खाए तो, खाले ने होइ छौ। फेकुआ करू के लगलै प्याज है। करू करू लगतै। छै धक ने। कल मीठ लगते, करू लगले। ई तोहर केहन प्याज वाला छै? नहि लेबै। हे। सबटा फेंक दे सबटा। हे हे, देखी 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 देखी। जाओ ने जाओ। हे। चल, नहि लेबै प्याज। ई सब ले प्याज, सबटा आनै छै ओकरा। हैं, अखन हम निहन नहि रहतियै। आ तक होट प्याज छिटली कले तू। सबटा सब ले प्याज आनै छी। तो हे देखी हे। नहि देबै। थोड़ा ठीक नहीं है तो कह देबो। तोहर तो सब प्याज बेचै हे छै। तो अपन साथ के समझा ले तो हम मुड़ी में चाट देबो कहब। तऽ ओकर सियाने छी तऽ तोहर साथ छौ। तो प्याज हम अकेला छिटली। सबटा सब ले प्याज आनै छी। सब ले प्याज तो ई रोड हम पर ई गिटी उ उ लऽ लेने छी गा ई। हैं, ई रोड पर गिटी लऽ के ले छी। रोड पर हमर किलो छियै। ई किलो छै? देखी तऽ आधा मुँह काटि देने छौ, किलो छियै? ए छोरा, यहाँ किलो के कपार ठाइ देब हम। हम धकिए लगा खाली के मारि देबो खन के। देखी ये केना करै छौ। ना झगड़ा करू ना। झगड़ा नहि करू। देखी तऽ सड़ला पियाज सबटा कीड़ी मिली है। देखी है, देखी ई सबके ठकै छै। है देखी देखी, सड़ल पियाज देखी। हटा हटा, वो तू तो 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 जा, भगले। तो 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 नहीं ले कमल तो ताई तो हटा। नहि लेबै तऽ हटा। छिटते। हटा दो, नहि चल चल चल। ए, छोड़ा, ए, बेसी चल, नहि लेबै तऽ। हमर पियाज प्याज प्याज रे सब बदल के चल ले ले प्याज वाला के चल ठीक नहीं तो तोरा से के निक नहीं तो तोरा से के ए हमरा से के गाल में पर जोता से क्लब माल को क्लब पियो छिटल को त काले सरना पियत लके आयल छली साला पियो लेके ले काट छोड़ दे छोड़ दे छोड़ दे ए आज दिन से नहीं आवे हमरा घर दिस ना तो तो अब टेढ़ियो मेरा लात रखबो अब हां त आइ त नहीं जाई रोड जेबो नहीं करबो हुलकियो नहीं मारबो हम हां यार त जल्दी पियत उठा के चल जो हमरा मारबी हमर पियो छिटबी सरला पियत चलते जान त छी तोहर गाँव में तो तोहरा मारबी चली ना तू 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 नहीं अभी हमर गाँव में तकुन तो हम देखा देबो चल जेबा बाप के बियाह देखा देबो तकुन तो हम हमर बाप के बियाह तू देखने छी हमरा देखेबी देखा देबो ने तोहर सिया के देखेबो तोहरा की ले देखेबो तोहर सिया के देखेबो की ले देखेबी? कहियो नहीं हमरा एतौ देखबो तू। हमर छपरारी तो कहियो नहीं एतौ नहीं एतौ। ओतौ घुसि देबो एक एक बियर में खिचाइ देबो डर ले मुर्गा तो हटिया तू आइयो तो हटिया छी आइयो ये बोधै ना देखियो तो देखा दे तो हम वो तो सत्यनारायण बुढ़वा रहै छै देखी तोरा गोट गोट के मोछ उखाड़ लेबो हमरा हाँ। हमरा हाँ, तू चल। चली ना तू पहिने हमर छपरारी चौक हाँ, चल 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 तू तो तोहर गाम में छियो तो तू जिम्मेदारी देखै छी रे आइ रे चलिए ना हमर छपरारी चौक पहिने चल ई, आई साँझ के हमरो के दुनू कहिएबो हाँ ये भी है के ये भी है ना तो ये भी है।